2017 में अलग हेबाक 5 साल बाद पुरान मित्र लालू प्रसाद यादव आ नीतीश कुमार 2022 में बिहार में सरकार बनेबाक लेल फेर से हाथ मिला लेने रहथि। तमाम वाद विवाद आ मुहाफुल्लीक बादो बिना कोनो आइन अपगराइन के दुनू एक भऽ गेल रहथि एक बेर फेर से। पहिल बेर कहिया भेल रहे दुनू एक से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाओ अहाँ। नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने स्पेशल रिपोर्टक संग हम छी गुंजन श्री। औजुका ई एपिसोड केंद्रित रहत लालू नीतीश गठबंधन आ बिहारक राजनीति पर। दुनू के इतिहास में जाय तो भेटत जे दुनू बहुत पुरान संगी छथि एक दोसराक। दुनू लोहिया स्कूल ऑफ पॉलिटिक्सक छात्र रहल छथि। दुनू जेपी आंदोलन में अपन सक्रिय योगदान देने रहथि। इहो कहल जा सकैत अछि जे दुनूक राजनीति लोहिये जीक कारण से चलि सकल रहनि। आब लोहिया जीक विचार पर के कतेक रहि सकला ई एकटा फराक विमर्शक मामला अछि आ प्रायः अहाँ सब अटकर सेहो लगा सकैत छी। दुनू गोटे बिहारक राजनीति में एकटा पैघ बदलाव अनबाक श्रेय लेलनि आ एहि प्रक्रिया में पहिने से स्थापित जाति गणना के उल्टा करबाक प्रयास केलनि। एहिसँ बिहारक युवा, शिक्षा, स्वास्थ्य आ रोजगार पर सकारात्मक वा नकारात्मक की कतेक प्रभाव पड़ल से अहाँ सभक सोझाँ अछि। लालू नीतीशक भेंट पटना विश्वविद्यालय में भेल रहनि, जतऽ लालू 1970 में पटना विश्वविद्यालयक छात्र संघक महासचिव आ 1973 आ 74 में अध्यक्ष रहथि। सुशील मोदीक संग जेपीक संपूर्ण क्रांति में भाग लेबाक दौरान नीतीश लालू के भीड़ के अपना दिस घींच अनबाक क्षमता से प्रभावित भेल रहथि, जेकि कालांतर में लालूक ट्रेडमार्क सेहो बनि गेलनि। 1974 में पटना विश्वविद्यालय में छात्र संघक अध्यक्षक रूप में लालू प्रसाद यादव जयप्रकाश नारायणक संपूर्ण क्रांति में विरोध प्रदर्शन के लेल छात्र सबके संगठित करबा में महत्वपूर्ण भूमिका निभेलनि। ओहि समय में दुनू एक दोसराक संगी रहथि। संगी नीतीश हरदम लालू जी के अपन बड़े भाई कहैत छलाह। ओना राजनीति में के ककर कतेक दूर धरि आ किएक भाई बंधु रहैत अछि से तऽ अहाँ सब जनते छी। 1990 में कांग्रेस विरोधी लहर राज्य में मजबूत कांग्रेस के हरा देलक आ जनता दल भ्रष्टाचार विरोधी लहरिक संग सत्ता में आबि गेल छल। लालू पहिल बेर बिहारक मुख्यमंत्री बनला आ नीतीश कुमार के जीतक रणनीति बनाबऽ वाला लालूक चाणक्य होयबाक श्रेय देल गेलनि। 1994 में जखन नीतीश कुमार पटना गांधी मैदान में लालू यादवक खिलाफ जनता दल गुट के आंतरिक विद्रोह में शामिल भऽ गेला तो लालू जी से अलग होयबाक निर्णय लेलनि। ओही साल नीतीश कुमार जनता दल से इस्तीफा दऽ देलनि। ओ आ जॉर्ज फर्नांडिस एक संगे मिल कऽ समता पार्टीक गठन कयलनि। मुदा ई पार्टी 1995 के विधानसभा चुनाव में बहुत खराब प्रदर्शन कयलक। मुदा की नीतीश एहि खराब प्रदर्शन से निराश भेल रहथि? जवाब छल नहि। एकर बाद खेल आरो रोमांचकारी छल बिहारक राजनीतिक। भविष्य में बिहारक सत्ता अपना हाथ में लऽ एक छत्र राज करबाक दिन एतहि से शुरू होइत छलनि नीतीशक। 1997 साल लालूक राजनीतिक कैरियर में एकटा महत्वपूर्ण मोड़ छल, जखन बिहारक राज्यपाल ए आर किदवई चारा घोटाला में हुनका पर मुकदमा चलेबाक अनुमति देलनि, जतऽ हुनका पर आरोप छलनि जे ओ कथित तौर पर गबन केने छथि। पशुपालन लेल जरूरी सामान खरीदबाक नाम पर बिहार सरकारक खजाना से 94 लाख रुपया निकालल गेल छल। ओहि समय में ई 94 लाख बहुत पाई होइत छल। लालू जनता दल से अलग भऽ कऽ राष्ट्रीय जनता दल बना लेलनि। घोटाला में कथित संलिप्तताक कारण एक महीनाक भीतर लालू के सीएमक कुर्सी छोड़ऽ पड़लनि, मुदा ओ अपन पत्नी श्रीमती राबड़ी देवी के मुख्यमंत्री बना लेलनि आ एहि तरहे मुख्यमंत्री नहियो रहैत छद्म रूप से सत्ता में बनल रहला, मने सत्ता के कमान अपना हाथे में रखला। 1996 में नीतीश बीजेपी से हाथ मिला लेलनि आ 1998 में ओ 7 दिनक लेल सीएम बनला, साप्ताहिक सीएम। मुदा फेर हुनकर सरकार खसि पड़लनि। मुदा ई खसब हुनकर उठबाक प्रस्थान बिंदु सन छल। जल्दिए नीतीश दीर्घकालिक सीएम बनबला छला बिहारक। घोटालाक बावजूद वर्ष 2000 में राजद नीतीशक समता पार्टी के फेर से हरा देलक आ राबड़ी देवी फेर से सीएम बनि गेली। मुदा ठीक 5 साल बाद 2005 में राज्य विधानमंडलक चुनाव में नीतीशक जनता दल यूनाइटेड भाजपाक समर्थन से लालूक राष्ट्रीय जनता दल के हरा देलक। नीतीश पहिल बेर लंबा समय के हेतु बिहारक सीएम बनला। एना कहल जाय जे 5 सालक हेतु। एकर बाद 2010 में नीतीश कुमार दोसर बेर सेहो बिहारक सीएमक रूप में शपथ लेलनि, मने 10 साल के लेल। वर्ष 2013 में नीतीश एनडीए से अलग भऽ गेलथि। मुदा कांग्रेसक समर्थनसँ सीएम बनल रहला। अलग होयबाक कारण रहै 2014 मे लोकसभा चुनाव मे भाजपाक प्रधानमंत्री उम्मीदवार नरेंद्र मोदीक नामक घोषणा। नीतीश सीएम तऽ बनल रहथि, मुदा लोकसभा चुनाव मे भाजपाक संग छोड़ब हुनका लेल उल्टा गोटी साबित भेलनि। वर्ष 2014 लोकसभा चुनाव मे भाजपा प्रचंड बहुमत सँ केंद्रीय सत्ता मे आबि गेल छल आ नीतीश कुमार बिहारक सीएम पद सँ इस्तीफा दऽ देलनि, किएक तऽ हुनक पार्टी 40 लोकसभा सीट सँ मात्र 2टा सीट पर जीतल रहै, शेष 28 पर एनडीए गठबंधन जीतल रहै। यह ओ समय रहै जखन पुरनका दूर भेल संबंध फेरसँ लग अयबाक हेतु तत्पर भेल। भैयारी मिलनक मने भरत मिलनक समय आबि तुलायल छल। नीतीश आ लालू कांग्रेसक संग मिलकऽ महागठबंधनक घोषणा केने छलाह। नीतीश कुमार के सीएम उम्मीदवार बनायल गेल छल, महागठबंधनक सीएम। 2015 में महागठबंधन भारी बहुमत से जीतल आ बिहार में सरकार बनेलक। नीतीश कुमार के हरदम तर्कसंगत विचार राखऽ वाला व्यक्ति के रूप में देखल जाइत छनि, से चाहे ओ सत्ता में होथि वा अन्य गतिविधि में। मुदा एकर ठीक विपरीत छथि लालू प्रसाद यादव, मस्तमौला राजनेता, जखन जे जेना मोन हो करऽ वाला लोक। यह सब कारण भेल जे लालू आ नीतीशक बीच मतभेद बढ़ैत गेल। नीतीश के बेसी काल प्रधानमंत्री मोदीक प्रशंसा करैत देखल जाइत छल। विपक्षक विचारक विपरीत ओ नोटबंदी के काला धन के खत्म करबाक लेल एकटा प्रत्यक्ष कदम कहलनि। मुदा हुनक गठबंधनक सहयोगी लालू प्रसाद यादव केंद्रक एहि डेग के धोखाधड़ी कहलनि। वर्ष 2017 यादव परिवारक लेल कठिन वर्ष छल, किएक तऽ लालूक बेटा आ उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के होटल घोटालाक लेल भूमि मामला में सीबीआई द्वारा आरोपीक रूप में नामित कयल गेल छल। नीतीश तेजस्वी सँ स्पष्टीकरण मंगलनि आ थोड़ेक दिनक बाद असंतुष्ट भऽ राजद सँ अपन गठबंधन तोड़ि लेलनि। नीतीश पुनः घुरि कऽ अपन पुरान सहयोगी बीजेपी सँ गठबंधन कऽ लेलनि। ई वएह बीजेपी छल जकरा लेल नीतीश कहने रहथि जे मरि जायब मुदा बीजेपीक संग नहि जायब। मुदा नीतीश जीविते बीजेपी गहलनि आ सीएम बनल रहला। एखन वर्तमान में एहि सालक शुरुआत में नीतीश कुमार दावा केने रहे जे यदि कांग्रेस सहित सब विपक्षी दल 2024 लोकसभा चुनाव एकजुट भऽ कऽ लड़त तऽ भाजपा पूरा देश में 100 से कम सीट पर सीमित भऽ जायत। बीतल 23 जून के पटना में बहुप्रतीक्षित विपक्षक बैठकक सरंजाम नीतीशे कुमार केलनि, जाहिमे लगभग 16 राजनीतिक दलक नेता हुनका पटना स्थित आवास में भाग लेलनि। भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक सदस्य के सी वेणुगोपाल ट्वीट कऽ विपक्षक आगामी बैठकक तारीख सभक जनतब देलनि आ विपक्षी दल पटनाक बैठक के अत्यंत सफल कहलनि। नीतीश आ लालू फेरसँ हाथ मिला लेने छथि आ राजदक समर्थनसँ नीतीश कुमार के विपक्षी गठबंधनक प्रतिनिधित्व करऽ बला मने पीएम पदक लेल एकटा मजबूत उम्मीदवारक रूप में देखल जा रहल अछि। मुदा मुख्यमंत्री नीतीश कुमार पिछला 9 वर्ष में चारिम बेर अपन सहयोगीक अदला बदलीक संग राजनीतिक समाज में सवाल ई अछि जे की ओ भविष्य में एकटा आरो यू टर्न लेता वा ओ लालू प्रसाद यादवक संग एकटा लंबा राजनीतिक पारी खेलेबाक हेतु राज्यक सियासी पीच पर अयला अछि। हालांकि नीतीशक अप्रत्याशित स्वभाव के देखैत हुनका विषय में किछु कहब बहुत मुश्किल बात अछि, मुदा राजनीतिक विशेषज्ञ आ विश्लेषकक सभक कहब छनि जे एखन ओ लालू प्रसाद यादव के दोबारा छोड़बाक जोखिम नहि उठा सकैत छथि, माने ओही गठबंधन में बनल रहता। किछु राजनीतिक मजबूरी सभक कारण एहि बेर ई दोस्ती लंबा समय तक चलि सकैत अछि। 2024 चुनाव में एहि जोड़ी के चुनाव परिणाम के जनबाक उत्सुकता जनता में बनल रहत। अहाँ सबके की कहब अछि से नीचा कमेंट बॉक्स में लिख पठाबी। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।